हम बीएन पटेल जी एकदम पुरान पुरान समय दिस चलै छी, जखन अपने नाटक नहि करी, फेर ई कला क्षेत्र दिस आकर्षण केना भेलै? सर, हम एसएलसी पास भऽ के इंटर फर्स्ट ईयरमे पढ़ैत रही। हमरा गाँवमे मुजेलिया। मुजेलिया, मुजेलियामे एकटा बड़ी पुराना इतिहास छै अपनेके नाटकके, बहुत पुराना। शायद हमरा बुझाइए जनकपुरो से पुरान होते। आब अपनेके बताबी जे 40-50 बरिस पहिने हमरा गाँवमे जे नाटक होइ छलै तऽ लेडीजके रोल लेडीज लै छलियै। तहिया लेडी लै? तहिया। एकदम एहिठाम तऽ मर्दे सब लै छलै हँ। जी। आ तहिया लेडीजके रोल लेडीज करै छलियै हमरा गाँवमे, तऽ ओ जे छै, कला से कतेक अथी कतेक छलै, अथी। आओर खास करके राधा कृष्ण सार्वजनिक पुस्तकालय जे है, तऽ ओहिके माध्यम से सब साल नाटक ओहिठाम होइ छलै। तऽ ओहि नाटकमे नाटकके रोल बटाइत रहै, तऽ हमहूँ बैठल रही। हमरो मन रहै कि एगो दीत तऽ हमहूँ करिती, लेकिन हम कनि कम बजै छलियै तहिया अपना गाँवमे। ई नाटकेमे लागिके हम बाजऽ लगलियै। हम अपना गाँवमे हम तहिया एकटा अथी टीचर टाइपके आदमी छलियै, टीचर छलियै, ट्यूशन त्यूशन पढ़बै छलियै आ बहुत कम बजै छलियै। तऽ हमहूँ बैठल रही कि हमरो, तऽ हमरा सब गोटा रोल लै आ हमरा देबे नहि केलक। एगो मुनीमके रोल रहै, बड़ी जूता तूता माला पहनावला फलाँ चिलाँ कहने नहि, मतलब नहि नीक रोल ओकरा सबके नजरमे। तऽ ओ ओकरे कोइ खोजियौ। ओ कोइ नहि लेलकै। हँ। ओ कोइ नहि लेलकै, तऽ नहि कोइ लेलकै तऽ लास्टमे हम कहलियै ई रोल आब अथी हे, हम नहि लेबो, हम नहि लेबो। ई करे, हम कहलियै तऽ हमरे दादा। तऽ हमरा ओ सब जे है से बड़ी अथी हे, तोरा बुते नहि होतौ ई। हम कहलियै किनका दा ने, देलकै। तऽ ओ नाटक जे केलियै ने, तऽ ओहि हमरा गाँवमे फेर एकटा इहो परम्परा है जे फर्स्ट सेकंड थर्ड के जे है से घोषणा होइ। अच्छा कि नाटक के बादमे मतलब जज बैठे 3-4 आदमी शुरूमे आ उहे जे है से मार्किंग करे। आ तऽ हमर ओ फर्स्टे नाटकमे फर्स्ट प्राइज हमरे भेट गेल। ओहो।